देखाइए रसगुल्ला अहिना खायल जाइ छै। आ हमसब तऽ इंतजारमे रहै छी, धपायल रहलहुँ जे मई जून जे आयल तऽ मई जून आयल तऽ रसगुल्ला आ मासु लऽ कऽ आयल। जे खेतै सएह खुएतै, आँय, आ जे खुएतै सएह खेतै। मस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स। सबसँ पहिले सब गोटाके बोराके बोरा, छिट्टाके छिट्टा, ढकियाके ढकिया धन्यवाद, कियाकि मिथिलांचल ब्लॉग्स पर 100 के यानी 1 लाख फॉलोअर कम्प्लीट भऽ गेलै आ 1 लाखके परिवार भऽ गेलियै। आब अपना सब मिथिलांचल ब्लॉग्स परिवार 1 लाख आदमीके छै, छोट मोट परिवार नहि रहि गेलै। ई सम्भव भेलैए मात्र अहाँ सबके प्यार दुलार आओर आशीर्वादसँ। तऽ माँ कहलखिन हेँ जे कमसँ कम मिठाइ लऽ आबऽ, तऽ मिठाइ तऽ आनबे करबै, जाइ छी। बाँकी अहाँ सबसँ सेहो भेँट घाट हेतै मीटअप टाइप पर, केक अहाँ सब सङ्गे कटबै, कियाकि ई सम्भव भेलै अहाँ सब दुआरे। तऽ हम मधुबनीमे कोनो स्पॉट डिसाइड करब, कोनो जगह जतऽ 100 के वला केक काटल जेतै। आइ रवि, ई रविके नहि, अगिला रविके सब गोटासँ भेँट घाँट हेतै। ई हमर अहाँ सब गोटासँ वादा रहत सँझुका समयमे, ताकि जे आसपासमे हेता से आबि कऽ भेँट कऽ सकथि, हमरा किछु ज्ञान दऽ सकथि, हमरासँ किछु ज्ञान लऽ सकथि। तऽ शुभ काज छै तऽ मासु तऽ नहि खींचऽ लगबै, मासु हमर प्रिय रसगुल्ला पर कारबार छै। तऽ चलू रसगुल्ला खाइ लए रहिका जाइ छी, कनि रसगुल्ला देबै रहऽ बैस कऽ, जे बात छै। हमर मित्रेके दोकान छै स्वाद, आ रसगुल्ला ओकरा एहन एखन नहि छै कोइ टक्करमे यौ। मुँहमे देबै मोम जेना पिघलि जायत एकदम, बुझियौ ने से रसगुल्ला रहै छै, मजा आबि जाय। स्पंज जेना कऽ पचकेबै घुपसँ फूटि जाइ छै। रसगुल्लाके तऽ खासियते छै ओहे। तऽ चलू आब सीधा लऽ चलै छी कतऽ, रसगुल्ला पर चलू। तऽ रसगुल्ला के करै छी वर्णन आ भोजन दुनू। आब कैमरा बंद कऽ दै छी, गाड़ी चलबैयो के छै ने यौ, बुझिते छियै अहाँ सब सबटा। हमरा कोनो ड्राइवर त्राइवर नहि अइ, नहि कैमरा मैन, नहि, गरीब आदमी छी, जे होइ छै से करऽ पड़ैया अपने। चल ठीक छै, चलू गेलहुँ हेँ हम स्वाद पर रहिका। देखियौ ई रहिका अहाँके रहिकासँ मधुबनी जाइ छियै, ई अरेर सतलखा सब देने ककरोल देने जेबै आ मधुबनी जायत, ओहि रोड पर छै दुकान स्वाद द फ्लेवर ऑफ मिथिला। स्वाद मतलब तऽ बुझिते छियै स्वाद, आ फ्लेवर ऑफ मिथिला मतलब मिथिलाके फ्लेवर भेटत। हिंदी अंग्रेजी मिला कऽ बनेला है। एतऽ अहाँके नंबर तंबर छै, देखै छियै, आ फ्री डिलीवरी तिलेवरी हुए जे छनि से हुनकर सबके सिस्टम छै, नंबर हैया ईमेल तीमेल। लेकिन नया यंग लड़का छै तऽ सबटा सिस्टममे छै। कथीके नाश्ता छै? मूड़न तुड़न वाला? आँय, मूड़न वाला नाश्ता वएह उद्योग वाला, मतलब जे अहाँके अथी करैके अइ उद्योगसँ लऽ कऽ बियाह तक जते ऑर्डर बेसीसँ बेसी कमसँ कम जे दऽ सकी सब लेल जायत। रसगुल्ला पर ध्यान देल जेतै, हम सबटा अहाँ सबके देखाए देलहुँ हेँ। एगो रसगुल्ला दियौ पहिले, रबैस कऽ बैसल छथि आशीष बाबू संगे, धोतियो पहिरबै छथि हमरा तऽ लोक सब कहैया अहाँके अबिते नहि। ई भेलै ने। हँ, ई भेलै एकदम रबैस कऽ देखाबक हौ कनि नीकसँ लोकके। लोक कहै छै जे लोक कहै छै खाली भोजमे खाइ छै, होटलो वाला देखाबक। देखियौ देखाइए, कहि देबै दलिद्र छै लेकिन मैथिले लोक खा सकैए खाली, अहाँ सबके वोट फेल भऽ जायत। ठीक छै, छोड़ि दहक, शुरू करियै हौ भोजन। भोजन छै रसगुल्ला। आप ना हो हम नहीं करब। एक गोटा खा के ना निकलत। पाँच गो दऽ दहक, पाँच सात गो दहक ने एहिमे। कोन? हँ, दऽ दहक। देखियौ देखाइए रसगुल्ला अहिना खायल जाइ छै। झूठोके घर घरारी अहाँ सबके बिका लगैया, एते खाइ छै ओते खाइ छै। देखियौ देखा रहल है। एनाहिए खाइ छै रसगुल्ला सब। मिथिलाके इएह भोजन छै, नाश्ता चलि रहल छै। गवर्नर कहै छै नाश्ता। चलो आब लोकके किछु किछु सवाल रहै छनि, शुरू करक। तू सवाल पूछक आइ। रसगुल्लाके जे छै से गवर्नर किया कहै छै लोक? वीडियो सबमे बहुत आबैया क्वेश्चन रहैया जे गवर्नर किया कहै छै। आ तऽ की कहऽ चाहबै? रसगुल्लाके गवर्नर हमर गाँवके हेमन्त काका हमरा कहला छथिन, अजोध लोक पुरान, कहला जे रसगुल्ला गवर्नर होइ छै। हम कहलियनि काका यौ पेट भरल है, रसगुल्ला केना खेबै, नहि हैत खायल। कहला अहाँ रसगुल्ला गवर्नर होइ छै। कहलियै से किया? कहला कतबो भात दालि खेने रहबहक, रसगुल्ला देबहक, गवर्नरके गाड़ी अबै छै तऽ सब रोड नहि खाली कऽ दै छै, तहिना रसगुल्ला जाइ छै कि भात दालि खाली भऽ जाइ छै, ओ अपने मने घप घप जगह पकड़ि लै, तैँ रसगुल्ला गवर्नर भेलै। आओर छै दूसरा सवाल, मिथिलामे जे छै भोजके आग्रह ज्यादा होइ छै, भोजमे आग्रह जे हैत आओर लिअ आओर लिअ, जबरदस्तियो होइ छै, ओहिपर की कहऽ चाहै छी? मिथिलाके लोकके आग्रह पर अतरी फैलै छै, कतबो पेट भरल रहतै आग्रह कर, अहीं भोज कए जेबै, कतबो पेट भरल आग्रह चारिटा खा लेबै ने। बाहरके लोकके 4टा रसगुल्ला दैते छै, तऽ खेतै कथी? कटहर। आग्रह ओकरा सबके नहि, अपने सब लेल आग्रह बनल छै, हमरा सबके जहाँ नहि मतलब नहि कहू। आग्रह केनाइ मतलब भेलै आवेश, अहाँके लोक मतलब रिस्पेक्ट कहि सकै छियै जे नहि नहि खाउ। आब अहाँके मिथिलामे होइते छै, कहै छै दरवाजा पर एतेक आदमी हाथ धोलक, मतलब एतेक आदमीके हम खुएलहुँ। बाँकी आदमी पाइ ताइ कमेलक, अपन बैंकमे सैतलक, एतऽ आयल मूड़न उपनयनमे बहा कऽ चलि गेल भोज कऽ कऽ, बुझलक तऽ हँ सएह। आओर छै मिथिलामे सेहो अमृत कहल जाइ छै रसगुल्लाके, ओ चीज क्या? मिथिलामे अमृत नहि कहल जाइ छै, रसगुल्ला सहीमे अमृत छै। कतबो अहाँ भोजमे खर्चा कऽ दियौ, जो अन्तिममे रसगुल्ला नहि करबै तऽ फेल। जो स्पंज नहि भेल, एना कऽ देखियौ भैया, स्पंज अहाँके दबलिया फूलल नहि ऑटोमेटिक, देखलियै तऽ ओ फेल भऽ गेल, ओ हेबाक टा चाही। तऽ रसगुल्लाके अमृत कहल जाइ छै ओहि लए। तऽ लास्टमे कतबो खराब रहत, डालना खराब भऽ गेल, रसगुल्ला टाइट अइ तऽ भोज अहाँके टाइट भऽ गेल। आओर मिथिलामे जे छै 4टा खा तऽ पहिले आब से मोलायम रसगुल्ला छै, घुमि जाइ छै मुँहमे। दवा उवा फेर फूलि जायत। कहाँ देलक एकोटा तऽ कथी बुझबह, एगो खाक ने। हम खा चुकल छी, अहाँ खाउ ने। कहलक व्यवस्था होइला अगर भेटैया। नहि खेबह तऽ लाज जे मैथिली नाम पर एगो खा ले, कमसँ कम लाज बचाबक। हम तऽ पूरा खा जेबै। आर की पुछै बौआ? आ भोजमे एतेक खर्चा किया होइ छै? लोक सब कहै छै जे बहुत खर्चा भऽ रहल है, जब छै मिथिलामे, जब मिथिलाके भोजमे बहुत खर्चा छै, बहुत खाइ छै उम्हरका आदमी सब। देखियौ मिथिला मिथिलाके भोजमे खर्चा छै, बचा केना करै छै? जे खेतै सएह खुएतै, हैं, आ जे खुएतै सएह खेतै। बाहरमे की होइ छै, बुफे सिस्टम एना कऽ भीख मंगा जेना थारी लऽ कऽ एकटा दिअ एकटा दिअ, एतऽ एतौ एना कऽ देल गेलैए, बुझलियै? ओ मंगनाइ वला अपना सबके हैत मांगल? घरमे मायके कहबै 2 गो रोटी दै लए तऽ 4टा दै छै, तऽ भोजमे 2 गो पर तऽ 8टा हेबाक चाही। तैँ खर्चा भऽ जाइ छै, एस्टीमेट धन बना जाइ छै, लेकिन तैयो कोइ पीछा नहि हटै छै। भरि जीवन कमायल आ एकटा भोजमे 10 लाख उड़ा देलक। बाहरके आदमी की करत जे दिल्लीमे एगो फ्लैट बुक कऽ लिअ की कलकत्तामे, ओ 10 लाख एतऽ नहि तऽ एकटा भोजमे 3टा फ्लैट। आ जिनका बेसी पाइ छनि, जवारी केला तऽ जवारीमे एकटा भोजमे 10टा फ्लैट, ततेक खर्चा कऽ दै छै। आ ताहिमे अहाँके बाहरके लोकसभ जे ओकरा आँखि फाटऽ लगै छै, कियाकि अपन अतरी कमजोर, इतना खाता है, दलित होता है, भूखा होता है। तूहो तूहो खा ले जो पचै छौ, 2 गो खा ले किडनी फेल। ओकरा सबके दवाइ एतेक, एक पौआके भोरे रोटी आ दवाइ फकलक भोरे भोरे। रसगुल्ला तसगुल्ला भोगेमे नहि छै, जुड़ब रुचब पचब सबके कपारमे नहि छै। हमर अहाँके कपारमे मैथिल लोक सबके बनले छै ओहि यौ। मिथिलाके लोकके घर पर घर नहि रहै लेकिन प्लेटमे रसगुल्ला रहै, भोजन पर पूरा ध्यान रहै छै। सएह छै, इएह सब ताम झाम छै। बाँकी फेर 2टा दै छियै, ग्रीसिंग बीचमे होइत रहबाक चाही। आब तऽ इहो छै कि लगनके समय आबि गेलै, एकदम गनगना गेल छै, भोज भात खूब हेतै, एहिपर की कहऽ चाहबै? वाह, हमसब तऽ इंतजारमे रहै छी, धपायल रहलहुँ जे मई जून जे आयल तऽ मई जून आयल तऽ रसगुल्ला आ मासु लऽ कऽ आयल, कियाकि एहिमे मूड़न उपनयन आ बियाह तीनू टाइटमे होइ छै। ई मईमे, मई जूनमे इएह टा एकटा लगन छै जाहिमे सभटा भेल भरपूर। हमरा तऽ एखन नोते नोते बुझलियै, हम 8-10 किलो वजन बढ़ा लेबै। आ ई जे हम रसगुल्ला खा रहल छी ई प्रैक्टिस छै, नेट प्रैक्टिस, तहन ने अखाड़ामे उतरबै तऽ गनगना देबै एकदम। खपायल रहै छै, सब खपायल है। हमरा टोलमे तऽ लिस्ट बना लेने छै कहिया कहिया भोज छै, कतऽ की बनतै से तक पता लगा रहल छै। सूत्र सबसँ भिड़ल है पूरा जे केना की करैके छै, बुझलियै? आ एनाहे रिहर्सल एखन चलतै। आइ तऽ उद्योग सब शुरू भऽ गेलैए, तऽ आइ तऽ अहाँके नाश्ता प्लेट भेटत, गुलाब जामुन, रसगुल्ला, लड्डू। काल्हि छै मूड़नक दिन, काल्हि मूड़न, आ तकर बाद एखन बुझियौ जे रेलम रेल चलतै। आ तहन अहाँके भरि पेट खेलाके बाद तकर बाद हमसब वर्णन करबै जे रसगुल्ला केहन बन। लास्टमे फेर रैंकिंग हेतै जे सबसँ बढ़िआँ भोज के केला। हँ, ई सब चीज अपना गाममे होइ छै। शहरमे कथी, ओहिना कऽ देलियै, दूटा देलक, ओ साग ताग बना दै छै एते, आ उएह एके गो चीजके छओ गो झोरमे दऽ देलक आ कहलक जे ई तरकारी छै, ओ तरकारी। एतऽ से सब नहि होइ छै। एतऽ तऽ सागो अलग होइ छै, बथुआ अलग, खेसारी अलग आ पटुआ अलग। ई मिथिला छै सरकार, एहिठाम बहुत अन्तर छै। बाँकी हुनका जे दुकानके ओनर छथिन, हुनको कनि गप कऽ लेबनि। रसगुल्ला ठीक बेजोड़ बनेला है ने यौ? देखै छियै तऽ गप गप खुआइ छै। कते खा गेलियै देखै छियै, आब कनिके बचल छै, इहो घीच देबै। हुनको से गप करबै छी अहाँ सबके, बुझलियै? देख सकै छी, देखियौ। ई बचल छै, ई बचल छै, एखन घिचेतै। आओर एहिमे आबि सकै छै। आमक आमक फाड़ा सेहो आबि सकै छै। स्पॉन्सर छै, एकटा आढ़िए रखबा देने छथिन, जते खा सकत ओ। आ एहन एहन आदमीके जे नहि हेतै तऽ केना हेतै? जे जतेक खा सकऽ, महादेव एहन आदमी खूब बरक कऽ देथिन। खाइ छै तऽ हृदय जुड़ै छै ने। ई सब गाड़ि कऽ खाइ छै, तेँ बेसी खाइ छै। हम गाड़लहुँ ताड़लहुँ नहि, हम खाइ छी रसगुल्ला, गुल्ला नहि, सिट्ठी नहि, रसगुल्ला देलहुँ। यौ शिवम बाबू, रसगुल्ला तऽ अहाँ एक नम्बर खुएलहुँ हेँ, तऽ अहाँ लग लोक किया आबै? हम तऽ एक हमरा तऽ मतलब अहाँ हमर मित्रो छी, तऽ हम तऽ अहाँ लग खाइ, लेकिन अहाँ जे कस्टमर एते आदमी देखता आ रसगुल्ला बुझते छै मिथिलामे अमृत होइ छै, की आबै अहाँ? सब अहाँके शुद्ध गाय के दूध के रसगुल्ला दै छै। 100% प्योरिटी। हाँ, आइयो के डेट में जतऽ मिलावट के दुनिया चलि रहल है, अहाँके रेडीमेड सामान चलि रहल है, हमसब अहाँके शुद्ध गाय के दूध के रसगुल्ला दै छियै, जे अहाँके स्वाद और स्वास्थ्य दुनू के लेल बेहतर है। स्वाद स्वास्थ्य दुनू पर दुनू के ध्यान लेल देने बेहतर, छियै। बिल्कुल। आ कहलहुँ हेँ जे आओर मतलब संगे- बाहरसँ लोक सब जे अबै छथि, जे मतलब 5 दिन लए आयल है, उपनयन, मूड़न, बियाह कऽ के जायके छनि, हुनका की सुविधा छै अहाँ सब? हमरा सबसँ सबसँ प्लस बेनिफिट हुनका सबके ई होइ छनि जे हुनका सबके हम 1% झंझट नहि लेबऽ देबनि। हमर अपन गुडविल स्टेक पर रहैए जे मानि लिअ कि केओ बाहरसँ अबै छथि, हुनका हर चीज ऑर्गेनाइज करऽ पड़तनि। लगनके टाइम रहै छै, सबसँ पैघ स्कार्सिटी दूधके होइ छै। हँ, दूधके बड़ खगता भऽ जाइ छै। हँ, आब आइ अहाँ ओतऽ कोनो काज अइ, अहाँ दूधके ऑर्डर देने छियै 500 लीटर, ओ दूध अहाँके नहि प्राप्त भेल, दिक्कत अइ अहाँके, ओ जिम्मेदारी हम लै लए तैयार छी। आओर ओ ओहि सङ्गे सङ्गे हम अपन क्वालिटी देब, बढ़िआँ देब, अहाँके टोटल सर्विस देब, टाइमपर देब, आओर सङ्गे सङ्गे रेट जे अइ हमर से एक तरफा अइ। हम बहुत नॉमिनल मार्जिनपर काज करै छी एखनो। आओर एहियोमे प्लस बेनिफिट एकटा आओर चीजके अहाँ देखबै तऽ जे जेना मानि लिअ कि अहाँ अपना घरपर काज करबबै छी, अहाँ भरि दिन हलुआइ सङ्गे बैसबै, आब ओहिठाम ओ बना रहल अइ, अहाँ बैसल रहू, आब ओकरा फलना चाही, चिलना चाही, ई ओ सबटा अगड़ा organize बगड़ा करू। आनि कऽ दैत रहियै। हँ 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 हँ, तऽ ओ सब चीजसँ हमसब अहाँके निश्चिन्त कऽ देब। प्लस हम कहै छी अहाँके, हमर गारंटी अइ, अहाँ 3000 पीस रसगुल्ला तक अहाँ कॉस्टिंग करू, कॉस्टिंग करू, जोड़ू बैस कऽ। जोड़ू अहाँ बैस कऽ, हमर गारंटी। मतलब घर पर बने से जोड़ू आ हमर जोड़ू आ दुनू के दाम जोड़ू, हम अहाँके डाउन भेटब। मतलब अहाँमे बचत छै। बिल्कुल। ई मतलब जोड़ि सकै छी हम। झंझटो कम, बचतो बढ़िया, सामानो नीक, आ गुडविल तऽ हमर स्टेक पर है। हमर सामान लोग खेता। हँ, अहाँके मतलब दाव पर लागल है सबटा, तऽ अहाँ ई पूरा गारंटी दै छी। हमर आ रिस्पॉन्सिबिलिटी। होम डिलीवरी के की सिस्टम छै? जिनका हम नहि आबत, लोक सब आब आइ काल्हि में बुझते छियै, सुकुमार भऽ गेला है, तऽ डिलीवरी में पाइ ताइ के छै सिस्टम? डिलीवरी में हमसब एको रुपया नहि चार्ज करै छियनि। 15 किलोमीटर तक फ्री डिलीवरी छै। इएह 15 किलोमीटर तक फ्री, रहिका में अपने के दुकान भेल। अप डाउन दुनू मिला के 15 किलोमीटर तक फ्री है। मतलब जेनाइ 7 किलोमीटर, 7 किलोमीटर एनाइ, मतलब ई अगल बगल बगल में जे अरेर, सतलखा, ककरोल तकरोल, सौराठ तौराठ, ई सब जते गाम है। आइ वएह कारण छै जे भगवती कृपासँ हमसब 25टा 30टा डिलीवरी दिन भरिमे करै छी। आओर मिनिमम ऑर्डर खाली 300 के हेबाक चाही, हमसब कऽ देब। लोकेलिटीमे 3 किलोमीटर तक अहाँ 50 रुपैआके ऑर्डर देब, हम भेज देब। तेल अहाँके जरूरत छै, अहाँके टेंशन। हमर टेंशन, ओ सब अहाँके टेंशन। आओर हमसब एकेटा चीज कहऽ चाहब जे अहाँ मौका दियौ, ठीक छै? आब लगन चालू भेलैए, अहाँ देखलियैए जे कोन तरीकासँ लोग ऑर्डर दै छै। हम ओहि लए एबे केलहुँ हेँ, कियाकि हमर बेसी व्यूअर बाहरके छथि, तऽ हुनकर सबके रहै छनि जे गाममे आयब तऽ धरफड़ा कऽ एलहुँ, समय कम छै पहुँचला, आ काल्हि जनउ छै, उद्योग छै, जेना आइसँ उद्योगके दिन चालू छै, तऽ हुनका सबके एहि तरहके स्पॉट तऽ जेना रहिकाके जे अगल बगलमे 10टा गाँवमे छथिन, 20टा गाँवमे छथिन, हुनका लेल हम ई बतेलियनि हेँ। ताहिमे अहाँके ई डिलीवरीवला सिस्टम हमरा बढ़िआँ लागल। तऽ अहाँ जहन होम डिलीवरी कऽ देबै, कहै छियै अहाँ दावा ठोकि रहल छियै, जोड़ू। जोड़ू। हमरे बचत, हमही कम पाइ लेब आ सामान बढ़िआँ देब। बिल्कुल। तऽ एहिसँ बेसी किछु चाही नहि हमरा हिसाबसँ कस्टमरके। हमहूँ एज ए कस्टमरे आयल छलहुँ हेँ। टोटल छै अहाँके कस्टमर बेनिफिट के पूरा ध्यान में राखल गेल छै। कमाइ तऽ भए जेतै, कमाइ तऽ भए कम जेतै। कमायब लेकिन लोक कमायब, हँ, लोक कस्टमर कमायब, कमायब, लोक इज्जत कमायब। कमायब, इज्जत संगे बिल्कुल, पाइ कमायब। बिल्कुल। सएह ने अपन फंडा सएह छै। बिल्कुल। चलू तहन बड़ बहुत बढ़िआँ लागल आ एना अहें सर्विस दियौ। ओहिका गुला रसगुल्ला लाजवाब रहै अहाँके। चलू, बहुत धन्यवाद। रसगुल्ला वाला भ्लॉग लागल है टाइट। हम ओना बड्ड कसि कऽ भोजन दऽ देलियै या ओ 40 टा 45 टा रसगुल्ला एक बेरमे खेनाइ बुझै नहि छियै, टाइट भऽ गेलियै या। तऽ फेरसँ 1 लाख लए सब गोटाके धन्यवाद। आ एखन भोजक ब्लॉग रेगुलर चलतै, कियाकि मूड़न, उपनयन, बियाह खूब छै, तऽ खूब भोज अहाँ सबके देखायब। तऽ चलू तहन वीडियोके दियौ करकरा कऽ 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 शेयर, कियाकि रसगुल्लाके छै छुछे वर्णन। फेर भेट हैब अगिला ब्लॉगमे, ताबे तक लेल जय मिथिला, जय मैथिली।